आउ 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 आ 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 ऊ ऊ आ आ आ आ आ आ आ आ आ तखन से आउ आउ करै छी आ एकोटा अयबे नहि करै छी आ माय तऽ हमर एक बेरसँ दू बेर आउ आउ करै छी कि सत्तर से चलि अबै छी आ खेलाय लगै छै। हमरा तऽ किछो अयबे नहि करै छै, केना की करियै? फेर कोशिश करै छियै। आबि जो, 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 आबि जो। इम्हरे रहै है, कहलकै छल। हाँ। भोलबा काका जे इम्हरे एकटा दुनिया रहै, एक दिन आयल रही ने ओकरा साथे। हाँ। तऽ बुढ़िया एनहिए रहै, लेकिन कतऽ है? आउ ने, हैया हैया एम्हर एम्हर। यहाँ कहलियै बुढ़िया छै तऽ कही। पता नहि, ओ बुझाइ चलि गेलै, दोसर एलै हन बुझाइ की। प्रणाम माय राम। प्रणाम माय राम। हम माय राम नहि छी। तऽ हमर माय छी माय राम, हम ओकर बेटी छी। अच्छा, ओकर बेटी छियै? हाँ। आइयो। तऽ अहूँ देखभाल करैत होबै, झाड़ फूक करैत होबै? अखन हम सीख रहल छियै, हमरा माय के होनहारी छी तऽ अखन रेस्ट में छी। माय के होनहारी? हाँ। ओ तऽ कहलकै कि साध्वी है, साधु महात्मा है, ओ तऽ शादियो नहि केने है, तऽ अहाँ ओकर बेटी केना भऽ गेल? ओकरा पेट में बच्चा केना भऽ गेल? बात एहन छी कि माय के हमरा होनिहारी जे हुआ वाला छी, उ न बाबू के मरऽ से पहिने के छी। बाबू के मरे से हाँ। पहिले? हाँ, ये भऽ ना जाइ छै। पता हाँ। नहीं, बाबू के मरे से पहिले की केना समझ में नहीं आवे है। 2-3 महीना के रहे ने तऽ हमर बाबू टीवी दौड़ के चलि देले। अच्छा। वएह समय के छी तऽ माय रेस्ट में छी। ओ। तऽ कहलकै जे तोहे देख लेलिया। हाँ, अहाँके की काज है? ताला चाबी हेरा गेल है? नहीं, ताला चाबी नहीं हेराल हन। हाँ, तऽ की? बात ई है हाँ। कि 5 साल बियाह के भ गेल, बुझली? 5 साल? हाँ। खुशी के बात छी। खुशी के बात तऽ छैहे। हाँ। लेकिन एगो बात ई में दुखियो के बात है ना। दुखी के बात? हाँ, जे एकोटा धिया पुता नहीं भेल। धिया पुता? हाँ, अगर एकटा मुसरियो होइते तऽ बुझती कि धिया पुता भेल, होइए नहीं रहल है। अच्छा ठीक छै, रुकू हम गुहार लगबै छी। देखियौ देखियौ। टटका टटका हम सीख रहल छी ना। हाँ, तऽ अहाँ पर तऽ नया नया देवी देवता हाँ। सब याद। ए- अहाँ के माय एक बेर एना छत फेकै है कि देवता छत फेकाय जे लगै। आबै छथिन हमरा पर, उ जींस पैंट वाला। अच्छा, हाँ हाँ। आ जिते आयल देवी उ सब लहंगा चोली में। हाँ, अहाँ के माय पर तऽ सब बुढ़िया सब आबैत होतै। हाँ, सब बुढ़िया। बुढ़वा सब। बुढ़िया आबैत होतै देवी देवता। सब जते हीरो सब मरल है उ सब बुढ़ा बूढ़ जे भऽ गेल छै से सब अबै छै टाई उ चल, लगा के। कन देख लियौ, हाँ, देख लिअ, लियौ, लिअ। अपन भाव दियौ, कन देख हाँ। लियौ लिअ। केना की होतै जे आँचर लिअ। बन्हेतै। देखियौ, बाजी हमरा से अखन मुक्त तक भऽ जायत। पगड़ी उगड़ो बान्हऽ नहि ने अबै छै। माय से हम 12 गुण लेबै तकरा बादे ने हम सीखबै की। लेकिन ध्यान लगा के देखबै। खाली बाझिन से मुक्त कऽ दियौ बस। गांव घर के लोग सब हमरा चले नहि दै है। आब जो हमरा एते बल दे ताकि हम ककरो उपकार कऽ सकिए। आ आ आ आ आ आय आब जो, आब जो, आब जो, आब जो, आब जो, आब जो। आ गेलै बुझाइ देवी। देवी मैया के छियै अपने? देवी नहीं छी, हम ललिया देवी छी। देखियौ बुझाइ आबि गेलै देवी। के छियै अपने? कोन देवी छियै? कोई देवी नहीं, हम ललिया देवी छी। आइयो। आँय? बाप रे, पहिला बेर सुनलियै हन ललिया देवी एलै हन यौ। ललिया देवी? हाँ, के ललिया? हमर नाम छी ललिया देवी। अच्छा। ओझाइन के ना, हाँ। हम बेटी छी ललिया। ओ, लेकिन एहि के मतलब देवी देवता अहाँ के ऊपर नहीं आयल? अखन पूरा मंत्र जे सीखने नहि छियै ने से रास्ते में से भागि जाइ छै। देखियौ, नहि आयल है। माय हम के कहलियै बजाबऽ कोनो देवी देवता अहाँके ऊपर आयल तऽ खेलाय लगलियै। माय के बजाबऽ पड़तै, लेकिन अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँके काज भऽ जायत। अच्छा, करा उहे दुआरे तऽ एलियै। जोरे जोरे बेटा। हाँ। एक बेर में दू दू जोड़ा बेटा हमर माय जन्मा देलकै अपना मंत्र से। से अच्छा। बात तऽ हाँ। ठीक है, जे अहाँके माय अपने खुद बच्चा दऽ रहल है तऽ दोसर के नहि देतै। अखन ऊ तऽ गलती से मिस्टेक वाला छै। हाँ। माय गे गे, कारनी आयल छल। ये का भेलो गे? आ ना सम्हार नहीं रहल छौ हमरा से। बुढ़िया, कते दिन कहलियौ तोरा नहि गे। कि सब मंत्र हमरा तू दऽ दे, तऽ नहीं दे रहल छी। जेहा सिखलियो सएह समार हमरा सा बैठ नहीं होइ छौ बेटी। गे, नहीं भऽ रहल छौ गे। आँय? जल्दी आ। गे, हमर समय नजदीक कहियो ने आबि गेल, देवी एखन देवता हमरा पर होइयौ। नहीं आ रहल है, सहाये ने भऽ आ रहल है। ना दर्द उठतौ तऽ एतै टेम्पू मंगा लेबै, जल्दी आ। ठीक छै, ठीक छै, आबै। दिक्कत होइ छै ना, दिक्कत होइ गे, छै। कथी छै? के अइले गे? जे जे टेंशन तोरा लग छौ सेहे टेंशन हिनको लग छै। फर्क केवल मैं के एतना छै कि तोरा हुनिहारी हुआ वाला छौ आ हिनका उपज नहीं रहल छै। जल्दी आ। अच्छा अच्छा, उपज नहि रहल छै। हाँ, आबि रहल छै मम्मी, आबि रहल छै। अहाँ सब टेंशन नहि लियौ, अहाँ सबके काज भऽ जायत। हम कोशिश अपना भरे करै छियै। बाप रे, देखियौ, पेट में भरल बच्चा तैयो एना कूदै है, कन एना में तऽ बच्चो नुकसान भऽ ना। जेतै। हाँ। जोर किया लगबै छही? गे, हमरा डाँर नहि काम करै छै, एगो टांग कामे नहि करै छै, आ तब तोरा हम सिखा देलियौ मंत्र, तऽ तू देख लेती रहे ने। 12 गो, 12 गो मंत्र कहाँ सिखैली? चार टा तऽ बाकिए छै। हाँ। अबै गे। छै देवता मुनि बाहर, पीछी से पीछी भागि जाइ छै। आ देखी, हम जाइ छी बाहर घर की। घर केना चलि जेबही? अच्छा, माय के बगल में अहाँ रहियौ ना। हाँ। तू तू रह आ लाठी हमरा पकड़ा। लाठी। हाँ। ले माय। बता। हाँ, कारनी हमर छिया। समस्या की छौ, बता। कहियौ, कहियौ। मैडम। हाँ। बाजो, बाजो तो माय गे। बैसू ना, दिक्कत में छी, बैसू ना। गे, नहि बैठै छै। हम अखन जे छै से हाँ। बेड रेस्ट में रहियै, सुतल रहियै। अच्छा। कि चलै छियै आ कि सुतै छियै, हमरा बैठे नहि होइ छै। समय देखियौ, नजदीक। अहाँके तऽ धिया पुता हेबे है पेट में। हाँ। हिनको धिया पुता चाही बस। हाँ। कोई बस। एकटा बच्चा दऽ दियौ जे हे पप्पा पप्पा हमरा कहे, एकरा मम्मी मम्मी कहे। इतनी छोटी सी बात? बस इहे बात दुआरे लोक सब हमरा ताना मारै है, सब बाजिन बाजिन हमरा कनिया के कहे, गांव घर में लोग चले ना। नहि दैए। बैठो ना। थू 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 सब बैठो। करै है। खरे खरे में दिक्कत हेतौ। नहि बैठे तो तऽ एक काम करै छी। हाँ। एने उठ तऽ ललिया। हाँ, बाज ना। एने एने एने। हाँ। एतऽ या ने। हाँ। चले गेलै गे। कह ना। कहलियौ कि हाँ। जे तू तऽ हमर बेटी छेबे करे। हाँ। आ तोहर तऽ एकटा भाय छेबे करो। हाँ। तऽ एगो भाइये बहिन ठीक छै, ई बच्चा दऽ दियै ओकरा। हमहूँ सएह सोचैत छलियै, गाँव घरमे छौरी सब की कहतै, ललिया एते बड़का जुआन भऽ गेलै, सएह करे वाली हो गेलै, आ तकरा बाद एकर माय जे छै जे बच्चा दै छै। ई बच्चा जे दऽ दही। दऽ देतियै रहए तक देखै छियै अखन कमाइयोमे हेतै रहए, कते कारनी घुरि दऽ जाइ। दही, दऽ दही। दऽ दियै। खुशी खुशी दऽ दही। हम नहि चाहै छी कि एगो पार्ले जी में से तीन टा बिस्कुट उधो छी जे निकले से ले लऽ लेबे, हम असगर खायब। दऽ दही। ठीक छै, दै छियौ, रुक। बच्चा, तोरा अभी बच्चा चाही? हाँ। एको गो बच्चा आर नहि भेल छै, हम्म? होइते तऽ अहाँके पास थोड़ी होइते, अहाँके नाम हम बड़ सुनने रहियै। ठीक छै, एकरा एतऽ सुता। सुत जाउ, सुत जाउ। सुत, सुत। जो ना, सुत जो ना। सुता आ, लेकिन तू घबराइहे नहि, सुत। हाँ। देखी। भऽ गेलै। चलि गेलै बच्चा, तऽ चलि गेलै ओकरा पेटमे। हाँ। लेकिन ओकरा आब हमरा जी दिअ पड़तै एकटा कान। जी तऽ तोरा एके टा छौ। ले गे, गे हड्डी छै ने गे, ओहि दिना जे ओकरा पेटमे से जे बच्चा बिलेने रहियै आ मारने रहियै, तऽ ओकरे जे छै से जी काटि कऽ राखि लेलियै रहए ने गे। रख, रख ने गे। हम की करबै लेके माय गे? तू किया जे छै से डरै छी? एगो रख ने, फेर कोइ कारनी दे तकरा दिअ पड़तै ने। रख एगो। आ एगो जी एकरा दऽ दै छी। बच्चा तू नहि डराना, नहि डराना, नहि घबराना बच्चा। गुहार लगा, गुहार लगा जल्दी, एगो गुहार लगा दही, एगो गुहार देवी के। जय जय कमला महारानी गे जगा के तू छी कल्याणी, हे गे कमला महारानी, हे गे कमला महारानी, आई गे जगा के तू छी कल्याणी, हे गे कमला महारानी। धोय गंगा के छा, धोय बाबू, धोय बाबू, धो। आब ले ले बच्चा। भऽ गेल अहाँके कनिया के बच्चा। हाँ, देखै तऽ छियै पेट फुलि गेलै। हाँ सुन, जो आब उठ। आराम से उठो, आराम से उठो। कहली ना कि नानी बेटी गामी डाली है उठा, माय उठा डाली। हाँ ले मैं ला ला छत ले। चलो ले। चलो। तू तऽ आब खुश भले। अगर भऽ जेतौ बालक तऽ ई माता रानी के गहबर में है तू, ओहि मसानी मसानी जगह में है आ एहिठमा तू खुश कऽ देबही। हाँ माय खुश राम। कऽ देबही। हाँ हमारे तोरा जे जुड़तौ से तू आबि कऽ सिनूर टिकली साड़ी एहि माता रानी के चढ़ा दिहे। हाँ माय राम, चढ़ा दे। ले हमर प्रणाम कर जो। माय राम। प्रणाम, गोर लगै छी, चलू। जो। हाँ माय। बेटी। अब तू कोई कोटिया पर आबै कि घर चलबे? चल ने आब, कनी खाना आर खा लै छी तऽ या। आब तऽ हल्लुक भऽ गेल हेबी की? आब तऽ हल्लुक भऽ गेलियै। हाँ बाप रे, बड्ड भारी लगै छलै दाइ गे। जा दे। हँ, आब जे फेर कहूँ भऽ गेलै हमरा तऽ तुरंत बाबू छिते नहि छै, कतऽ से होतौ? हँ गे, बिसैरे जाइ छै। चल। चल। ई सब लऽ कऽ रह दे ने। रह दही ने, खा कऽ तुरंत एबै। ओना कोइ कहतै कि जे सब छोड़ि कऽ चलि गेलै। हाँ चल। चल।